ये बिरहत की कते दिन के बाद देखलहुँ अहाँके। जे तू तऽ कत्ता रहै छी दुतिया के चाँद भऽ गेलही। कोन आम बेचै छी गे? राखू ने पहिले तब ने देखबै जे कोन आम बेचै छियै। राख। वाह, ई तऽ सोरल दगल पूरा आम लगै हौ गे। यो मालिक सड़ल नहि छै, रगड़ा लागि गेलै हन। माल जे गिरेलियै ने, रगड़ा लागि गेलै। सब रंग के आम छै। मीठ लगै हौ कि नहि? ई अहाँ मीठे लए झके चाही। एक बेर खा लेबै ने तऽ मालदह आ बम्बई आ किशनभोग के भूलि जेबै। चोभा लगा के देखियौ। आँय? चोभा लगा के देखियौ। पहिले लऽ लू ने तऽ चोभा लगायब। साइज लेकिन बहुत छोट हो छै। नम्हर नम्हर रहतै तब ने खाय में मन लगतै गे चूसे में। मालिक, अहाँके नहि बुझो आबैया। तब एक एक एगो के कलकतिया देखै छियै, हेते हेते गो रहै छै। रहै छै ने, आ ओहिमे खाइयौ तऽ खाली लागत गोबर जकाँ खायमे। गुदा तऽ भरि मुँह आयत, लेकिन कोनो स्वादे नहि, रसे नहि। से तऽ बात अहाँ ठीके कहै छी। तऽ? जे छोट आम रहै हेते गो गो, ओकर स्वादे कुछ अलग रहै रस भरल आ जे रहै नमहर छै। नमहर रहै है, गुज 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 करैत रहै है। आ ओकर तऽ स्वादे हमरा ने मे कोनो। खाली रस भरल छै। अहाँ देखियौ तऽ खा के एक बेर खैबै तऽ फेर बार बार अहाँ अपने कहबै लाबि दे आम। देखियौ। खुशबू लेकिन एक नंबर है। हँ यो मालिक, एहि आम ले जाहि टोला मोहल्ला मे एक बेर हम दऽ एलियै हन, हमरा घर तक समाध जाइ छै। से तो सुन ना। की? तोर माय कतऽ रहै जे तू आम बेचे ला आबै छी? हमर माय? हमर मायो आयल रहै संगे, बुझलियै? तऽ रहि गेलै ओहि टोला पर। कोन टोला पर? ओ गृहस्थनी छलखिन ने, तऽ ओकरे लगन पछिला पैसा आर छलै। हँ, अहाँके घरके ओतऽ नहि एगो घर यऽ रोड सिका, ओकरे अङ्गनामे। तऽ तू कैला आम बेचे ला आबै छै? ई सब छोड़ना, धंधा नहि नीक लगै है। देखियौ मालिक, हमरा सबके बिजनेस छै ने। सुन ना। हमर बाप बेचलकै, हमर माय बेचै छै, तऽ आब हम बेचै छियै। हमरा सबके तऽ इएह सब बिजनेस भेलै। सुन ना। की? ई सब काम छोड़, बुझली? हँ। हम चाहै छी कि तू हमर रानी बनि के रह। धर, कथी अहाँ बाजै छी मालिक यौ? एकदम सही कहि रहल छी। बुझि गेलहुँ, अहाँ आम नहि लेबै। आम अहाँ लेबो दोसर किया नहि गे? दुनियामे- सब आम लेबो। अहाँ पूरा दोसर छिट्टे- दुनियामे छियै मालिक। दोसर लाबी। दुनिया में नहीं छियै। कन राख ना, तू कथी ला धर फड़ायल छै? तोरे भलाई के लिए ने कह रहल छियौ। हम भलाई हमरा नहि चाही ओहन, बुझलहुँ? एहि लऽ कऽ हमर माय जे देलक हन से हम जाइ छी आम बेचब। आ हमसभ ने इएह बेच कऽ, इएह बिजनेस कऽ कऽ जी लै छी एते एते आदमी। तू बात किया नहि बुझै छी कि हम तोरा रानी बनावे के बारे में सोचै छियौ? हमरा नहि बनैके ये मालिक ई रानी। सब छोड़, की सड़ल पाकल आम एहि सब उमर बेचै मे छै? अहाँके लाज लाज नहि होइया? एगो कनिया घर मे यऽ, चारि गो पाँच गो धिया पुता भऽ गेल हन, तैयो अहाँ दोसर छोड़ी मिल के रानी बनबै छी। चलू। अरे, ई उठऽ। सब उम्र केतबो भऽ जाए, लेकिन दिल आइ मालिक, कहलहुँ ने। चल। मालिक, छोड़ू ने, ई की कर रहल छी अहाँ? जे हम तोरा रानी बनावे के सोचै छी, चल। हमरा रानी नहि बनैके यऽ। चल ना, चल। हम कहै छी ने छोड़ै ले। चल आना। कहै छी ने मालिक, हम छोड़ै ले, हम नहि छोड़ै। रे रे, कथी करै छी? आँ, कथी करै छी? ई जतेक मौगी छोड़ी आबै छै, सब संगे एतबो तटंकी करै छै ई, आँ? देखियौ, अहाँ अखन देखलियै ने अपना आँखि से। हम तऽ अपना आँखि से की कहू, ई हमर से छी कि हमर दुश्मन छी, बुझलियै ने? तऽ गौर गिरहत छी अहाँ सब, ताहि दुआरे हम छोड़ि देलहुँ, नहि तऽ दोसर रहतै तऽ मुँहे फोड़ि देतै अखन मारि चप्पल से एकरा हम। केना ने फाड़ देलियै? फाड़ देतै तऽ नीक होतै। ई मनुख छियै, इएह लायके छै? एकरा इज्जत के करतै? तू तऽ कहली हम बाजार जाइ छियै, तऽ घर में की करै छलही? तऽ घर में नहि रहबै तऽ कथी करबै? तोरा तोरा पकड़ लेलियौ? हँ, सन पर पकड़ा गेलै अखन तू। से पहिले कह ने, जते कर कुजरनी आओत सब मौगी छोड़ी के अही टा के नहि केलक है, ई सबके छेड़ै छै, बुझलियै ने? बाल बच्चा के एते टटा भऽ गेलै आ तब एकर चालि नहि अभी तक गेलै हन। ई कुत्ता बिलाइ के चालि, ई सब दिन एहने के एहने रह गेलै। कुत्ता उठा करे तऽ एकर दी मनुष्यता के पता नहि है एकरा। मारू ने, मारू ने, मुँह में मारू पकड़ के के एकरा मारू ने। मुँह में दम चपला। पूरा अथी कऽ के देखल राखि दै छै। मचल निकल खाली। एकरा में कथी छै रे? कथी छै एकरा? सुखल टटा लेबै, कथी छै ना? कमी है नहि तऽ की हैं? जखन ते चुमा लेले जाइ छै तऽ दाँत आगे में चलि आबै, बात कर छै, कमी के बात कर छै। रे टटी बात खेले तू चिकन ताक केला ना जे तकर दाँत तोरा आगू में करे तोरा एहि पर नहीं घर तोरा मरकी बा सोरा धुआ कह करे तो नहीं घर तोरा टटी बा मरकी बा ना। देखियौ तऽ नरी सारी एते सुंदर आ से एकरा मोन जे छुछुआइया बाहर में से। की कहै छी? ई छेबे करे कुत्ता बिलाइ, बुझलियै? नहि मनुख छै, बुझलियै? की कहू? लाज लाज एको रत्ती नहि यऽ। गाँव के कहबै का बनल फिरैया जे हम एहन छी, हम एहन छी। ओने कहै छै देखै में लाल बाबू, हागे में दैल सागा। हम तऽ बड मार मारतो रहे सही में, लेकिन शुरू से कहले घर गृहस्थ छियै, ताहि दुआरे कनि लहाज करि लेलहुँ।